रंग बिरंग के चंपा पूरा गे चमेली रंग के पूरा के सै के नाम लिखा के भाई के नाम लिखा के भतार के नाम लिखा गे गोदा लेने गे गे आबि गेलो गोदना वाली गे गोरकी सब गे समारकी सब गे करकी सब गे पतरकी सब गे मोटकी सब गे गोदही गे साई दुलरी सब गे। हाँ, हमे गोदना गोदाइ छियै। अलियै हँ रंग बिरंग के गोदना गोदौनी गे सुंदरी गे कथी देमे नाम रे जान गे जान गे रंग बिरंग के ललमुनिया गोदा तो गोदाना मारे जा। से के नाम लिखा भाई के नाम लिखा कि यारबा के नाम लिखैया रे जा। बोल केकर नाम लिख दियो? से के नाम लिखे तो कि यारबा के नाम लिखे तो लिखा, लेकिन हाँ दक्षिणा में हार दे, कान के बाली दे, या हार दे, चाहे अंगूठी दे, पायल दे, जे दे में से दे जल्दी। क्या पायल ले छी से? गे गे पाय तऽ उठि पुठि जैते। सोना चांदी लेबै इनाम में गे सै दुलरी गे, आब तोरा भत दुलरी सै के नाम में लिखेबी तऽ सोना से की कम पावर के छै। जा जा, कोन अंगना छौ? जल्दी चल। हमर अंगना हियां पर नहि छै, चलू ना, हमर दियादनी छै घरे पर, गोदवा लेतै हमर दियादनी आ हमहूँ। ओ यानी तोहर दियादनियो गे छौ? आर के छौ गे सै दुलरी? नहि, दुइये दियादनी छियै। आ अच्छा चल चल चल। रंग बिरंग के लालमुनिया नाटी एक बेर नहि कोइ सुनै छै कोनो चीज। जल्दी छोड़ि दै छियै, अभी कप धो कऽ राखि दै छियै, नहि तऽ फेर आबै जेतै चाय मांगतै तऽ कथीमे देबै चाय पियै लए? धौर, आबै तऽ तऽ पानि आनि देतै तऽ चिकन कथी सधि गेलै सब। खानामे की बनेबै? सब्जी चढ़ेबै कि की करबै? जा। कहाँ गेलियै? भेलै खाना? कहाँ जाइते छलियै, ओरिया बोले पानी नहि छै ने, सधि गेलै। देखी देखी, एखन तक खाना पीना नहि बनेलकै हन। हम कहलियै खाना पीना बनि गेलै तऽ जेबै काज पर। हाँ, हमरे पर गोसा लिया ना हो। केकरा एक पर सौ गोसा? दिन कहै छी कि जे कल गरा दियौ कम से कम अंगना मे, तऽ हमरा दोसर के तऽ खोसामद नहि करऽ पड़तै। दीदी के बेसी पानि नहि उठै छै, अहाँके पता यऽ ने। हेबे ओहिमे के हेते हेते आनि कऽ दै छथिन। आँय, 4 बेर 5 बेर आनै छथिन तब खाना बनै छै। बुझी हेबे एखन कप धोलियै हन, ओहिना रहि गेलै बर्तन। तऽ कल गरेबे ने, अभी पानि के कमी छै ने। देखै छै धरतियो सूखि गेल है, पानि ओहिमे से निकलबे नहि करे है। बारिश होते, पानि खूब जल जलमा होते, तकर बाद हम कल गरेबै, धसेबै। हमे कुछो नहि जानै छी, जहाँ से हुआ तहाँ से एहि बेर अहाँ कल गरा दियौ। हमरा हाँ कल पे पानी ला तू हमरा से लड़ैत रह, पानी झगड़ैत ला नहि रह आ लड़ैत। खाना पीना जे केहनो नहि बनबै छी ताहि ला तऽ एको रत्ती नहि सोचै छी। माय बाप तऽ लुरि बुद्धि सिखलकौ नहि। तरकारी जरा दै छी, हल्दी दऽ दै छी, कहियो मिरचाइ धऽ दै छी, कहियो कच्चे रहै छै, कहियो नूने धऽ दै छी, ताहि ला तऽ नहि सोचै छी। हाँ, अहाँके तऽ ओहिना नहि हमरा हाथके कहियो नीक लागैत रहैया। अपना भरि तऽ हम फोरन जीरा मरीचा सब दैते रहै छियै, ओहिमे गरम मसाला सेहो तक धऽ दै छियै। तऽ किया खराब बनि जाइ छै खाना? पता नहि, नैहरमे कहियो बनेलियै ने। मायके एगो बेटी रहियै, दुलारे रहै छलियै ने, भौजी आर बनबै छलै। हाँ तऽ तें तऽ दुलार से अथी भए गे गोदना गोदा ले गे समर की गे साई दुलरी सा गे भाई दुलरी सा गे भात दुलरी सा है, गे। है, रास्ता कहाँ भटक गेली? जाओ जाओ हमरा अंगना से, जाओ हमरा अंगना से। जा भाई, अहाँ मनलियै? हाँ, गोदना वाली छै, दीदी के गोदावे दुआरे। अच्छा अच्छा, गोदना वाली छै। हाँ। देखियो। कहलियै कि देखियो। दीदी हाथ से खाना नहीं नीक से बन छै, साग से बात तऽ सही कहै छी। एक नंबर के हमर बहु हगल गंडी है। एकरा हाथ के कनिको खाना हमरा नीक नहीं लगैया। एकरा लुलुआ पर गोदवा दियो, लुलुआ पर गोदवा दियो, खाना पीना एकदम स्वादगर बनावे, टेस्टी बनावे। उतराही आ, बैसू। राजा साय लौ एक नाटनियो रे जान रे बैस ना, जान बैस ना, बैस ना, बैठ मुँह तक बैस ना। गेलै अंगा नामे चटाइए पर रे जान रे जान रंग। बढ़िया से गोद दियो लुलुआ पर, बुझलियै? हाँ, जा जा जा। नहीं गो के छियै, हमरा पता है नहीं, चल हमरा लगे धिया पुता है। अच्छा। ना तब लेते कि भावो है की एकरा कह भैंस गे लगतै। साई दुलरी भाई दुलरी भात दुलरी ककर नाम लिखेबी? कि फूल चंपा चमेली कोन रंग बिरंग के फूल के नाम बोल। देखू, हमरा हाथ पर गोदि दियौ, एहि पर लुलुआ पर, बुझलियै? हाँ। आ एहि पर ने हमरा सैं के नाम लिख दियौ। अच्छा हाँ, सैं के। हाँ। कथी नाम भेल रे गोरका? मंगला नाम है। हे, मंगला। हाँ। लेकिन सुन, अगर सैं के नाम लिखेबी तऽ जते लगतौ 551 अलग लगतौ आ सोना गल्ला के हार दही चाहे कान के कनर फूल दही। आइ पहिले गोदू न तकर बाद हार लेम कनर फूल लेम। अच्छा। तऽ चिकन के गोदाइबे तो बढ़िया से गोद दियो, बढ़िया से। आ ये गाना उना बजावे वाला नहीं रखने, कोनो घुसकुना हमरा बैठे दिया। रे गोरका। हाँ। अरे नटिनिया चलै छै तऽ ई सब लऽ कऽ चलै छै, केओ नहि रहै छै रे। देखियौ, रे हमरा नटबा के भऽ गेलै तबियत खराब, तें नहि अयलै रे, नहि तऽ हमर नटबा तऽ अपने जे छै से गाँव में जखनी प्रवेश करै छै तऽ चिड़ै चुरमुन्नी पेड़ पर से फरफराए लगै छै। सुनू तऽ हमरे नटबा बना लिया ना, हमरे सिया बना लिया। ओना तो हमर हगल गंडी बहु नहीं पसंद है, बुझले? केने दू अरे तरकारी धूर खाना जोरे से धूर बनबै। जोरे। अरे कथी कहै छै रे? हट तऽ बैठू ने, हट तऽ बैठू ने, ओने घुसि कऽ बैठू ने। रे छरखौना रे, बैठ। अरे दीदी, भैया के कहता उठ के मोगल लगा सब साइड में बैठता। हाँ, वएह सबके। अरे गोदाना गोदौनी हाय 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 गोरा हाय, जा जा। गोदला कहा ना। आगे साइदुल री गे, गोदना में तोरा साते गो सुइया भोकै छौ तऽ एते गरै छौ गे। आ ई सैं चारि चकेट के जे सम्हारै छै से तोरा नहि नीक अथी होइ छौ गे, सम्हरि जाइ है छौ। है, भाग है। किया कहै छी? केहन बात बोलै छी? बेला है। जैसन मिछी अहाँ। कथी बेलबी छै रे? की बोलै छी रे? तोरा सके जाइए सम्हारे ला। आराम आराम से गोदियो ना, सुइया ऐ गे, दुखाइत होतै ना। गे तऽ सैं के नाम लिखै में तोरा गरै छौ आ सैं तोरा नहि गरै छौ गे। तऽ तोरा कहे के मतलब कि हम अपन से तोरा दऽ दिया? गे गे बाजार खसो, हम कथी करब गे? गे ऐसा चुली लगना मटी लगना, हमरा के की करम गे? गे अच्छा, हमरा ठीक अपने है। एतऽ एतऽ गोदा एतऽ। गोदू गोदू गोदू। उतारा हीरा से लाई रे के नचनिया रे जान, रे जान ये लाई रे के नचनिया रे जान, रे जान बैसी रे गेलै कदमा बिरचिया रे जान, रे जान बैसी रे गेलै कदमा बिरचिया रे जान। घर के बाहर भेल सुनारी पुतहुआ रे जान, रे जान सुनारी पुतहुआ रे जान, रे जान बैसी रे गेलै कदमा बिरचिया रे जान, रे जान बैसी रे गेलै कदमा बिरचिया रे जान। गोदना गोदाई की तुला बही गे नचनिया रे जान, गोदना गोदाई की तुला बही गे नचनिया रे जान, रे जान गोदना गोदाई लेबो कान दुनु सोनमा रे जान, रे जान गोदना गोदाई लेबो कान दुनु सोनमा रे जान। हाय हाय हाय, गोदना गोदना नाचे ला। आ ई लबर चक्की मोगी नहि बनू, बुझलौ कि नहि? आ है, नाचे। एकर सबके पियसा है, गबै छै, नाचै छै, झूमै छै, तब गोदना हाँ। गोदै छै, तब गोदना के रंग गाढ़ा होइ छै, गे काला होइ छै। गोरकी गे, तोहर सैं बुझै छौ। हाँ। आ तू नहि बुझै छी गे? बुझबै किया ने? का गोदना वाली के हमहूँ पटेने छलियै ना, ओकरा साथे कते दिन हम झाइल बजलियै, तब ने हमरा गीत सब आबै गे है। दाइ, गे दाइ, शायद हमर लिलिया बहिन तो छलै ने? हाँ हाँ, लिलिये के, लिलिये के। आ ओकरा सहेली छलै फोकनी। फकनी। आ बिपनी। नहि भेटै छै, नहि भेटै छै। नहि भेटै छै? नहि। उड़हरि गेलै दोसर छोड़ा के लऽ। ए दैया के दैया। हाय, हमरा सुनल कथी आब? नहि नहि, कहले कनि बढ़िया से गोदना गोदला। गे गोरकी गे, तोरा जे छै से मन में आम बगल में ईटा किया छौ गे? ए जग दुनिया में एक एगो बहु के एक एगो हमरा सिया ये, कोनो हम दूगो चार गो मोगिया नहीं त रखने छी। गे भातार गे, केहन छौ भातार वाली गे? गोदना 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 है। चूड़ियों पे नाम हमर, सरियों पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। चूड़ियों पे नाम हमर, सरियों पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। सरधा पूरा दे मोरा मनमा के, सरधा पूरा दे मोरे मनमा के। गोदा गोदा सखी, गोदा गोदा सखी, नाम गोदना माथे, गोरे हथवा पे नाम सजनमा के, गोरे हथवा पे नाम सजनमा के, गोरे हथवा पे नाम सजनमा के। ए गोरे बहिया गोरकी गे काली तोबे गोदनमा के, गोरे गोरे दहिया पर तो भाई कारी गोदनमा रे जान, रे जान राती कर कौसैया तोहर मिलन रे जान, रे जान राती कर सैया तोरा मिलन रे जान। गोरे गोरे दहिया पर गोरे कारी गोदन मारे जान, गोरे गोरे दहिया पर गोरे कारी गोदन मारे जान, रे जान रात में कर सैया गे जान राति में करतौ सैया तोहर मिलनवा रे जान। बउआ जे कथी के उद्गार मचा रहल हन? जा जा, उद्गार कथी के मचेबै? गोदना बादी आयल है, गोदना गोदाबै छै हमर कनिया। गोदना बाली? हाँ। बुझा बुझा त हमरो गोदबा देना बउआ रे। जा जा, हमरो गोदबा दे। पूरा बाबू सखिया गेलखिन बुझाइ। बुझा। सठिया नहि गेलखिन, भस जाइयो। ये यहाँ के साउस के मरला कते दिन भ गेलै? की भेलै? राति के बेचारी सपना में अबैत रहै यहाँ के, तऽ चाहै छी ओकर नाम अपन हाथ के फट्ठी पर लिखा ली, बुझलियै? गे गोरकी, बाबू, हिनकर लाज शरम एको रत्ती होइ छनि कि नहि होइ छनि? जतऽ बेटी पुतहु अथी रहै छै ततऽ आबै छथिन घुसै। हाँ हाँ, अपन से के नाम लिखाओ फट्ठी पर, हम नहीं लिखबे, हम नहीं लिखबे। अरे कथी भेलो रे? अरे की कहै छै रे बुढ़बा रे? हौ बुढ़वा, तू सठिया गेल। आब जे बुढ़िया मरि गेलै तकर नाम तू कथी ला लिखेबा? ना, हम चाहै छी, हम चाहै छी कि लैला मजनू नहीं तो अपन घरवाली के नाम एहि हाथ के फट्ठी पर लिखा ली। रे बुढ़बा, अरे बुढ़िया के नाम लिखेबी ने रे तो जुग जुग, लेकिन ओते इनाम तोरा कहाँ से मिलतो रे? मेन दही बात, हमरा मेन बात ये है कि नठनिया जे गोदना वाली है ना, मर्दावा के नहीं गोदै है, खाली मौगी के गोदै है। ओते पाइ रे देबै तऽ। हमर नटवा के तबियत ठीक है त अइतो ने रे त गोद दतो रे। हमर ना। मर्दावा कहलकै हन जे नहीं मर्दावा के गोदै ले। नटवा से नहीं गोदबे, वहीं से हम गोदबे। आँय? देखियो। हाँ। अच्छा गोदी है पहले गोरकी के, गोरकी तोर पुतौआ छे। नहीं नहीं, उ गदबा लेलकै। हमरा हमरा ये पर। गोद दियो, बड़ी लबड़ा हमर बाप रे, बुझलियै? ए खनी नाम बख्शते पहले ला नहीं, पहले। सासु मुताउ है कन तो हाय, उठ जाओ, एनिया एनिया एनिया। शरम विचार की गेलो? बाबू, लाज लहाज उठा कऽ पी गेलखिन। रे तखनी से तऽ गोदबाबिते छली, गोदबाबै अब हमरो तो गोदबाबे दिया गोदराबाई। देखी। एक रत्ती ए लाज शरम ये नहि। गोरकी जो इनाम बख्शी सिधार सब चीज लगे। हाय, दियो दियो, निकाल के दियो। पात के अलुआ दिए निकालि कऽ गोदला के नीक से नहीं है, हमरा से के ना ए ठीक से लिखलक। नहीं गोदलिए हन रे गोरका तो देखिए तो उ झाड़बो नहीं हम करबो। अरे यहाँ साथ भेटत भेटत, गोद दियो बुढ़वा के, गोद दियो, गोद दियो। गोदबाई लिया गोदनमा, गोदबाई लिया गोदनमा, गोदबाई लिया गोदनमा, गोदबाई लिया गोदनमा, गोदबाई लिया गोदनमा। आर बरवाले के तो पगला वाले, चाहे अपना सैया जी के नाम लिखवाले। अरे बदर खसुआ, ओना हम लिखबाबै छियै, सैया के नाम लिखबै। ला ए तहन बुढ़वा बाप लिखबाबै छै जे जा मैया के जा नाम लिखबै। की भऽ गेलै? जा जा, की भेलै बाबू हौ? अरे बुढ़वा के हड्डी में गोदनमा गोदाई, अरे सात गो सुइयो टूट गेले रे बदर खसुआ। बाप रे बाप। भथिया भक भक खा देलकौ हमरा। रे बुढ़वा, भक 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 एता ने आय। नहि बुझाइ छलै, बड़ मन लगै छै बुढ़ारी में घिढारी करतै खाली। बुझा, हम कहलिए सुइया नहीं दुखाई है, लेकिन तेहन अरे गोदन हम नहीं गोदलक। अरे रे रे बुढ़वा, इनाम बख्शी सब दे दे नटिनिया के रे, दोसर द्वार जाम रे। नाम लिख देलियै? हाँ, हमे लिख देलियै, देखे नहीं छी रे, बहु मोरल छलै, लालमुनिया देवी लिख देलियै। आँय, ललमुनिया देवी लिख अरे देलियै? लालमुनिया नटिनिया, देख, लालमुनिया जा, जा। नटिनिया। लेकिन हमर माय के तऽ नाम छलै हरहरावती। उएह बुझ। अरे तऽ मरि गेलो ने रे गोरका। ये अपन नाम किया लिखल? हमर बहू के नाम ना लिखतियै? तऽ पहिले ने बतैती रे रे। ई नटनिया के हमरा नेचर कुछ सही नहीं लागैया। आँय, ई धोछिया कम से कम अहाँ के नाम पूछि के नहीं लिखते रहे तब बजर खसनिया बुझियो तऽ बाबू के नाम हाथ पर अपना अपन नाम लिख देलकै, जरूर कुछ गड़बड़ छै न। हमरा नहीं गोदना गोदबै किया, भगा चल। सही बात कहै छी। दीदी। पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ, पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ, पर्दा तो उठ जाएगा तो उठ जाएगा, पर्दा ना उठाओ, पर्दा जो उठ जाएगा हंगामा हो जाएगा, पर्दा ना उठाओ। भगाइ बजर। गे गोरकी, आगे के काछ गे? जा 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 जा, भागा छे जा, छोड़ रे, तू बात के मारबी ही? ई गोदना वाली के कथी कहै छै? घर के गोदना वाली साथे गोदना वाली से मोबाइल नंबर मांगे छलिए का पर्दा में। हाँ, तोर में नहीं ना होय दुनिया में, तऽ ताहि दुआरे कहलियै जे बेचारी से बतियाइत करबै राति कऽ, मन बहला देतै हमरा, तें दुआरे मोबाइल नंबर मांगे छलिए का। बुझ। हे मर्दाबा, अखन काल्हि तक बहु के सपना देखै छलो, आइए भर में ओकर मोबाइल नंबर मांगे छौ, परसों से ओकरा मिस कॉल मारतौ आ तब उ रिसीव करतौ आ में बैठा दे जा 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 सारा दुआ दे हां पहिले तऽ भगाबू तहन। गे बड़की आगे हमर जे दान दक्षिणा छै से दऽ देने के चलि जाइए गे, नहि तऽ नटिनिया से लगबही तऽ पूरे जे छै से बुझी खटनिया तोरा भऽ जेतौ। मुंह में के लाठी घोसिया देबो तखन से घोघ में घोघ हमरा ससुर संगे मिलली से निकलो हमरा दक्षिणा नहीं मिललो। जाओ हमरा अंगना से। नहीं मिललो। सुनिए ना जी, सुनिए ना जी। हाँ हाँ बता ने रे। कहै थे। हाँ रे। ई बुढ़िया हमर धोथिया मरि गया, पिछले साल मरि गया कोरोना के बीमारी में। चले रे रे, हमरो नटबा जे छै ने से तोरो सब थब थब छै, बुढ़वा नहि आब सकै छै चलै में, तऽ ताहि दुआरे तू रहिहे, तू दफली बजैहे, हम गोदबै आ दुनू आदमी जे छै से बस भऽ गेलै। हबरा पुल छै ओतै, तऽ सिरकी हमर तानल छै ओतै छै। चल ले रे डेरा रे। हमरा पुल ना। हाँ। देखी देखी। चल ले रे। जा जा, जा। कते हिनकर मेल बाप छै रे बाप। नटनिया संगे तऽ लेथिन संगे चलि जेथिन ओकरे संगे। हाँ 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 आ गोर लागियो सास है। बाछी ई सबटा राजपाट बुढ़े भी की है। बौआ है, निकल निकल। निकल हमरा ओहि घर में दोनों आदमी के जा देना। है, निकल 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 हमरा से। निकल। रे बदना वाली। कता गोदना वाली के पीछे जाइ छै? बाप रे बाप, एकदम सखिया गेलै बुढ़वा। रे तू भाई में अकेले छ ना, ओकरा रखतिए तऽ फेर आ उ गोटिया के एकर से कता गेलै? अकेले भेलै। एकर से कता गेलै? हे रे, तऽ छतर बारो जलने तऽ बूढ़ शरम नहि होतै। बूढ़ भए जाइ ने, सखियाल जाय, बच्चा वाला दिमाग भए जाइ है ना। रे हम चाहे छी 4 गो लाठी होय। हाँ। जे एके बेर दिया जे दब दब या 4 गो लाठी भेलै ने, दूटा बेटा भेला, दूटा पुतोह भेला। हिनकर घुन्ना है लाठी किया हो धो में खचा दै छी का, एनाहिते में जहिना भी टूटि जाइ है का। आइ बात से नहीं समझाबे के होय है। हिनकरा लाज शरम होइ छनि कि नहि होइ छनि? बेटी पुतोह लग नहि करै छथिन। छोटकी की बोलथिन ना? सुनू ना। हमरा हाथ करा पकड़े छथिन तऽ है। सुनू ना। करथिन ना। सुनू ना। बोलथिन ना। कहै छै का से नहीं फोन करै है। हमरा से केला ना फोन करतै? बुझियौ आ चीज के दिक्कत सिंहार पेटार के कोन चीज के हमरा दिक्कत है ससुर? तू ही पूरा करबा, तू ही पूरा करबा, तू ही पूरा करबा। बाप रे बाप, साफे बुढ़वा। रे हम पूछै छियै का जैसे उसने पडर के दिक्कत है। बुढ़वा खरीद कऽ तू ही ओकर से अच्छा कि ससुर छ? बाप रे बाप, एकर दिमाग सनक गेलै हन। एकरा रांची हमरा जे छै भर्ती कर। जाउ कहिये। एकरा भर्ती करे लऽ। बाप रे बाप, ये छोटकी है बुढ़वा के दिमाग घसक गेलै हन। हमरा हमरा बड़ डर लागल बुढ़वा। ये हमरा तो लगैया कि जे बुढ़िया वाला याद जे अबै छै ने से ओकरा दौरा पड़ै छै, बुझलहुँ? आब सम्हरि कऽ रहम, नहि तऽ कोनो ठिकाना नहि बुढ़वा के मौत पर। बुढ़िया समझि कऽ कुछो कहि देत अहाँके। हाँ, हम नहि रहब अकेले, हमरा छोड़ि कऽ। चलू जाइ छी देखै लए कतऽ लऽ कऽ गेलै। ये नहि तऽ बड़ बदमाश छै।